टी डब्ल्यू आर इंडिया के प्रस्तुति असक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमबद्ध अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके वएह मिलैक जे परमेश्वर द्वारा बनावल गेल मसीह के स्वरूप में जिए के लेल आवश्यक अछि। बाइबल यह बात के बुनियादी रूपरेखा के सेहो शामिल करै छथि कि विश्वास के दोसर के संग कोना क जिय के अछि। यह यीशु मसीह के अनुसरण करै छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहलहुँ हेँ। हमर विश्वास अछि, हमर आशा अछि जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब आ परमेश्वरक महिमा के बुझैत अपन जिंदगी के आगाँ बढ़ाबैत होयब। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब 7म अध्याय में एहि बातक देखब जे प्रभु कोना कऽ हुनका सभक बढ़ौलखिन। तकरा बाद हमरा लोकनि आजुक दिन 8म अध्याय आ 9म अध्याय में देखब जे इसराइली सब ए नामक छोट नगरी सँ पराजित भऽ जाइत छथि। हमर भाई बहिन, हमरा सब देखैत छी कि ओ सब खूब पैघ आ मजबूत नगरी के जीतैत छथि आ ए नामक एकटा छोट नगरी सँ ओ सब पराजित भऽ जाइत छथि। कारण की अछि तकरा विषय में अहाँ देखलहुँ 7म अध्याय के अध्ययन में कि ओ सब किएक पराजित भऽ गेलाह। अर्थात इसराइली सभक विश्वास एक बेर आर परमेश्वरक दिस सँ कमजोर भऽ गेल रहनि। तहन प्रभु यहोशू सँ कहलनि, नहि डेराउ आ नहि अहाँक मोन कच्चा हुएक, कमर बान्हि कऽ समस्त योद्धा के अपना संगे लऽ लिअ और ए पर चढ़ाई करू। सुनू, हम एक राजा के सबटा बातक अहाँक अधीन में कऽ देब। यैह अहाँक लेल नीक होइत। एहि बातक एहिठाम प्रभु हुनका सँ कहैत छथिन, अर्थात यहोशू सँ। हमर भाई बहिन, हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर नहि चाहैत छथि कि हुनक लोक पराजित हुएक, जेना कि ओ सब पराजित भऽ गेल छलाह। तहन प्रभुक दया पुनः आबि गेलनि और इजरायली सबके कहलनि कि अहाँ आगाँ बढ़ू, अहाँक मन कच्चा नहि हुएक, जेना आजुक दिन धरि अहाँ सब हमरा बात मान कऽ आगाँ बढ़लहुँ हेँ, एहि तरह आजुक दिन बढ़ू। प्रभु एहिठाम बड स्पष्ट निर्देशन यहोशूके देलनि जे ओ अपन अपन समस्त सेनाके लऽ कऽ जाय, जाहिसँ हुनका सभक ए नगरीक ऊपर पूर्ण रीतिसँ विजय करा देथिन। ए नगरीक सांसारिकताक दिस इशारा करैत अछि, अर्थात ए नगरी जिंदगीक विजय आ जिंदगीक पराजय के कथा अछि। तकरा प्रभु एहिठाम बता रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक निर्देशनक अनुसार चलब तऽ अहाँ ए नगरीक ऊपर विजय प्राप्त कऽ सकलहुँ हेँ, अर्थात जिंदगीक लड़ाईक ऊपर विजयी भऽ सकलहुँ हेँ, आ जँ नहि मानब तऽ विजयी नहि होयब। जेना अहाँ यरीहो आर हुनक राजाक संगे कयलहुँ हेँ, ओही तरह अहाँ ए आ तकर राजाक संगे करब। अहाँ मात्र पशु समेत आर लूट लऽ सकलहुँ हेँ। ओहि नगरीक पाछाँ क दिस अपन पुरुखक लुका कऽ बैसा दियौन। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि सेना क कतऽ आ कोना क कोन ठाम अहाँ सबके बैसेबाक अछि। एहिठाम हमरा सब परमेश्वरक युद्ध नीति के देखैत छी। हमर भाई बहिन, बहुत बेर एहि संसार में रहैत काल में संसारक दिस सँ कमजोरीक जतेक बात हमरा सभा के मोन में आबैत अछि, तकरा ऊपर कोनाक विजय प्राप्त करब, एहिठाम ओहि युद्ध नीति के देखैत छी। प्रभु बीमारी सँ, प्रभु लाचारी सँ, प्रभु जतेक बातक तकलीफ अहाँक जिंदगी में अछि, ओहि सबटा बात सँ अहाँक विजयी बना सकैत छथि, अर्थात तकरा ऊपर अहाँ राज कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ परमेश्वरक धियापुता छी। मुदा ई बात अब अहाँक ऊपर अछि कि अहाँ स्वयं के परमेश्वरक धियापुता बुझैत छी कि नहि। तहन यहोशू समस्त योद्धाक संगे चढ़ाई करबाक तैयारी कयलथि। यहोशू 30,000 पुरखक समेत जे सब शूरवीर छलाह चुनि कऽ तकरा रातिमे आज्ञा देलनि आ पठा देलनि। हुनका सभक ई आज्ञा देलनि, तकरा सुनू, अहाँ ओहि नगरीके पाछाँके दिस घात लगा कऽ बैसल रहब आ नगरीसँ बेसी दूर नहि जायब आ ओहिठाम अहाँ बैसल रहब, तैयारीमे रहब। हम अपन समस्त साथीक संगे ओतऽ आयब। जहन ओ सब पहिने के तरहे हमरा सभक सामना करता तहन अहाँ सब तैयार रहब आ तहन अहाँ तकरा आगाँसँ जायब। तहन ओ सब ई बुझि जेताह जे ई सब एहिठामसँ भागि रहल छथि। तहन ई सोचि कऽ जे हमरा सभक सन्मुखसँ ई सब भागि रहल छथि हमर पाछाँ करताह, एहि तरह हमरा सब हुनका नगरसँ निकालि कऽ दूर लऽ जेबनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी परमेश्वरक युद्ध नीति, अर्थात प्रभु नहि चाहैत छथि कि केकरो जिंदगी नष्ट हुएक। परमेश्वर किएक नहि पैघ सँ पैघ पापी केओ छथि, प्रभुक इच्छा नहि छनि कि हुनको जिंदगी नष्ट हुएक, किएक तऽ प्रभु हुनको एक मौका दैके इच्छा राखैत छथि कि अहूँ सीख लिअ, अहूँ परमेश्वरक चिन्ह लिअ आ हुनका जिंदगीमे आबि जाउ। आखिरी 7 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, तहन अहाँ सब उठि कऽ नगरीक अपन वशमे कऽ लेब, किएक तऽ अहाँक प्रभु परमेश्वर ओहि सभक अहाँक वशमे कऽ देताह। एहिठाम पिता परमेश्वरक वाचाके ओ बता रहल छथि। इसराइली सभक संग ओ वाचा बान्हने छथि कि अहाँ कहियो पराजित नहि होयब। तहन अहाँ हमरा सब पूछि सकलहुँ कि किएक ओ सब बेर बेर बा एना कहियो कि प्रभुके छोड़ैत छथि। हमर भाई बहिन, मनुख जातिक मनमे जहन ओ सब संसारक झकझकौआके देखैत छथि, संसारक चकाचौंधके देखैत छथि, हुनक मन एम्हर ओम्हर होइत छनि आ ओ परमेश्वरके छोड़ि कऽ जाइत छथि। मुदा जहन पछतावा हुनका जिंदगीमे आबैत छनि तहन ओ घुरि कऽ फेर परमेश्वरक लग आबैत छथिन। एहि तरहक मानस मनोवृत्तिके एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे नीक गप नहि थिक। आब जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके चिन्ह गेलहुँ हेँ तहन किएक एहि तरहक आचरण अहाँक जिंदगीमे अछि? प्रभुक वचनमे एहिठाम हमरा सब क्रमबद्ध रूपे योजनाबद्ध रीतिसँ देखैत छी कोइ युद्धक तैयारी कऽ रहल छथि। सोझ भाषामे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि युद्ध नीतिमे सेहो एहि बातक बतायल गेल छैक कि प्रभुक अगुवाईमे जँ अहाँक सैनिक आगाँ बढ़ि रहल छथि तऽ अहाँ कहियो पराजित नहि होयब। हमर भाई बहिन, प्रभुक इच्छा छनि कि अहाँ कहियो पराजित अपन जिंदगीमे नहि हो, किएक ओ चाहैत छथि कि अहाँ विजेता बनि कऽ बढ़ू। प्रभु हमरा सभक लेल मात्र सूलीक ऊपरे नहि चढ़लाह, मुदा ओ हमरा सभक लेल बा एना कहियो हमरा सभक पापक लेल अपन प्राण सेहो देलनि। एतबे नहि, ओ चाहैत छथि कि मनुख जाति के मन खूब नीक रीतिसँ परिवर्तन होइक। रोमियो के पोथी तकर 8 अध्याय आ तकर 3 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। आ तकरा बाद रोमियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 24 पदमे एहि बातक सेहो अहाँ देख सकैत छी। ओतऽ स्पष्ट रूपे लिखल गेल छैक, आशीर्वाद आ शापक ओ सुनैत छथि। तहन यहोशू इसराइलीक प्रभु परमेश्वरक लेल अयलाह बा एना कहियो कि ओतऽ जेना ओ आज्ञा देने छलखिन ओहि तरह यहोशू कयलथि। जाहि पहाड़क ऊपर चढ़बाक आज्ञा हुनका भेटलनि ओ ओतऽ चढ़ि गेलाह। जेना प्रभुक दास मूसा इसराइलीक आज्ञा देने रहथि आर जेना मूसाक व्यवस्थाक पोथीमे लिखल गेल अछि ओहिमे सँ ओ कयलथि। ई समुच्चा पाथरक एकटा वेदी बनौलथि जकरा ऊपर औजार नहि लागल होइक और जकरा ऊपर ओ प्रभुक लेल होम बलि और मेम बलि चढ़ाबैत। ओहि स्थान पर यहोशू इसराइलीक सन्मुख ओहि पाथरक ऊपर मूसाक व्यवस्था जे मूसा लिखने रहथि तकर नकल कऽ लेथि। हमर भाई बहिन, एहिठाम परमेश्वरक ओहि बाचाके हमरा लोकनि देखैत छी, ओहि वचनक हमरा लोकनि देखैत छी जे हुनका जिंदगीमे पूर्ण होइत छनि। ए नगरीक ऊपर विजय प्राप्त भऽ गेलनि आ तकरा बाद विजय प्राप्त करलाक बाद यहोशू यहोवाक लेल एलाब पहाड़क ऊपर एकटा वेदी बनौलथि। हमर भाय बहिन, एहि बातक खोज लोक सब कयने रहथि आ हुनका ओ वेदी भेटलनि। एहि तरहक विद्वान सब बात कहैत छथिन। आ इसराइली सब ओही तरह कयलथि जेना मूसाक व्यवस्था में बतायल गेल अछि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 26 पद सँ लऽ कऽ 32 पद में अहाँ एहि बातक उल्लेख देख सकैत छी। ओतऽ एहि बातक उल्लेख मिलैत अछि। ओहिठाम मूसाक सम्पूर्ण व्यवस्थाक लिखल गेल रहैक। तकरा बाद ओ सब एहिठाम सँ कतौ दोसर ठाम पड़ौलथि। हमर भाय बहिन, परमेश्वर अपन व्यवस्थाक मूसाक माध्यम सँ देलथि, किएक तऽ मूसा सँ बड्ड प्रेम करैत रहथि। आब एकर मतलब ई नहि भेल कि अहाँक प्रभु प्रेम नहि राखैत छथि, से बात नहि, बा प्रभु अहाँ सँ प्रेम नहि करैत छथि से अहाँ नहि बुझबैक। किएक तऽ परमेश्वर सम्पूर्ण मनुख जाति सँ प्रेम करैत छथिन, तैं ओ अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ अहाँक लेल दऽ देलनि। अब यहोशू वाचाक भूमि में आगाँ बढ़ैत छलाह। अखन धरि ओ सब 3 मुख्य दुश्मनक सामना कऽ चुकल रहथि, यरीहो, ए आर कनानी। यहोशूक ई तीनों दुश्मनक मसीह लोक आजुक दिन धरि याद राखैत छथि। जेना अहाँ बुझियौ, यरीहो दुनियाक दिस इशारा करैत अछि, ए मांस और हाड़क दिस इशारा करैत अछि आ कनानी शैतानक दिस इशारा करैत अछि। आजुओक दिन धरि जतेक प्रभुक लोक छथि, विश्वासी लोक छथि, हुनका सभक ई तीनों दुश्मन आजुओक दिनमे छनि। कोनो विश्वासी एहि बातक नहि बाजि सकैत छथि कि तीनों दुश्मनसँ ओ अलग भऽ गेल छथि। हमर भाय बहिन, हमरा सब हाड़ मांसक दिस देख कऽ एहिठाम व्यभिचारक दिस इशारा कयल गेल अछि। हमरा सब अपन विश्वासक गमाबैत छी आ संसारक झकझकौआ के देख कऽ प्रभु के बिसराबैत छी। आ तेसर गप थिक, जे परमेश्वरक विरोधी छथि हुनका मनसँ जे बात निकलैत छनि तकरा ऊपर हमरा लोकनि तार्किक ढंगसँ सोचि कऽ प्रभुक विरोधी बनैत छी। एहि तीनों बातसँ हमरा सभक सावधान रहबाक अछि जे केओ परमेश्वरक लोक छथि। हमरा लोकनि आगू देखैत छी कि गिबोनियोक साथ संधि भऽ जाइत छनि। ई सुनि कऽ हित्ती, एमोरी, कनानी, परिज्जी, हिब्बी और यबूसी जतेक राजा यर्दनक एहि पार पहाड़ी देशमे और नीचाँक देशमे आर लबानोनक सन्मुख महासागरक तट पर छलाह, ओ सब एक मन भऽ कऽ यहोशू और इजरायलीसँ लड़बाक लेल जौर भेलाह। हमर भाय बहिन, आजुओक संसारमे शैतानक सम्पूर्ण शक्ति जे केओ परमेश्वरके मानैत छथि हुनका विरुद्धमे काज करैत रहैत छथिन। एक गोटे हमरा एहिठाम आबि कऽ एक दिन कहलनि कि हम जतेक अपन विश्वासीक जिंदगीमे आगू बढ़ैके इच्छा राखैत छी, हमरा जिंदगीमे तरह तरहक व्यवधान आबैत अछि। मुदा जहन हम विश्वासीक जिंदगीमे कनि कमजोर रहैत छी तऽ हमरा सब व्यवधान बड कम आबैत अछि। हमर भाय बहिन, बड सत्यक गाथा अहाँ बाजि रहलहुँ हेँ। किएक तऽ जहन अहाँ परमेश्वरक संग चलनाइ आरम्भ कऽ देबैक, निश्चित रूपेण शैतानक जोर अहाँके विरुद्धमे होइत आ ओ अहाँके पराजित करबाक लेल तरह तरहक उपाय सोचताह। मुदा आब ई अहाँक ऊपर अछि कि अहाँ कतेक देरी धरि परमेश्वरक संगे रहैत छी। जहन गिबोनक निवासी सुनलथि जे यहोशू यरीहो और एक संगे की सब कयलथि, तहन ओ सब छल कयलथि। ओ सब राजदूतक वेश बना कऽ अपन गदहा, पुरना बोरा आ पुरना फटालक ऊपर जोड़लथि आर एहिठाम कृपा दृष्टि करनाइ आरम्भ कऽ देलखिन। अर्थात ओ सब एहि तरहक व्यवहार कयलथि जे ई सब एहि बातक नहि बुझे कि की कऽ रहल छथि। एहि तरह हमर भाय बहिन, आजुओक दिन शैतान अहाँक ऊपर तरह तरहक वेशभूषा बदलि कऽ, तरह तरहक बात बदलि कऽ अहाँक ऊपर आक्रमण करता है, एहिमे संदेह नहि थिक। अपन पैरक जे जूती और पुरना वस्त्र अहाँ पहिरने छी और अपन भोजनक लेल जे सूखल आ फुफड़ी लागल रोटी आनने छी तकरा दिस ध्यान दियौक। तहनो ओ गिलगालक छावनी मे यहोशूक लग अयलाह आ हुनका सँ और इस्राएली सँ कहलनि, हम दूर सँ अयलहुँ हेँ, एहि तरहेँ अहाँ हमरा सँ वाचा बान्हू। इस्राएली पुरुख ओहि हिब्बी सँ कहलनि, की जानब अहाँ हमरा मध्य मे रहैत छी, तहन हम अहाँक संगे कोनाक वाचा बान्हि सकलहुँ हेँ? ओ यहोशू सँ कहलनि, हम अहाँक दास थिकहुँ हेँ। तहन यहोशू हुनका सँ कहलनि, अहाँ के थिकहुँ और कतऽ सँ अयलहुँ हेँ? ओ हुनका सँ कहलनि, अहाँक दास बहुत दूर देश सँ अहाँक प्रभु परमेश्वरक संग हुनक नाम सुनि कऽ अयलहुँ हेँ। हम ई सब सुनलहुँ हेँ, अर्थात हुनक कृति आर जे किछु ओ मिस्र मे कयने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि धोखा देबयवला कोन तरहे अहाँक बड़ाई करैत छथि, अहाँक धोखा दैत छथि। हमर भाय बहिन, मसीही कलीसिया मे सेहो एहि तरहक लोकक कमी नहि छनि। एहिठाम डॉक्टर मैगी कहैत छथिन कि मसीह कलीसिया मे सेहो एहि तरहक लोकक कमी नहि अछि। जँ केओ अहाँक अनेरे एहि तरहक बड़ाई करैत अछि तऽ अहाँ सावधान रहब, किएक तो अहाँ हानि करबाक लेल योजना बना रहल छथि। सावधान भऽ जाउ हमर भाय बहिन, किएक तऽ शैतानक योजना अछि। शैतान हुनका मनमे अहाँक प्रति घृणा आ श्रद्धाक जगहमे अश्रद्धा भरि देने छथिन। तहन अहाँ सावधान भऽ जाउ, किएक तऽ अहाँक परीक्षा हुअवला अछि। गिबोनियो सब बड चालाक लोक छलाह। ओ सब बड झूठ सेहो बजैत छलाह। यरीहो समस्त बातक कारणे संसारक प्रतिनिधित्व करैत अछि। अब हमरा सब एहि अध्यायक उन्नैसम और बीसम पदक दिस ध्यान देब जे ओतऽ प्रभु परमेश्वर अहाँक लेल की कहैत छथि। आजुक अध्ययन मे ई बात बड मुख्य अछि कि हमरा लोकनि एहि दुनूटा बातक दिस विशेष रूपे ध्यान करी। तहन समस्त प्रधान सब समस्त मंडलीके कहलनि, हम हुनका सभक इस्राएलीक प्रभु परमेश्वरक शपथ खयलहुँ हेँ, तैँ अब हुनका स्पर्श नहि कऽ सकलहुँ हेँ। हम हुनकासँ इएह कहब जे ओहि शपथक अनुसार हुनका जीवित छोड़ि देबनि, आ नहि तऽ हमर खायल शपथके कारणे हमरा पर क्रोध पड़तैक। यहोशूक पोथीमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे उन्नैसम आ 20 पदमे अछि। ओ सब बड़ चालाकीसँ हिनका सभक एहि बातक लेल तैयार कऽ लेलखिन कि अहाँ सब हमरा ऊपर आक्रमण नहि करब, आ ओ सब एहि बातक शपथ खा लेलखिन कि हम अहाँ सभक ऊपर आक्रमण नहि करबनि। हमर भाय बहिन, एहि तरहक लोक बा एहि तरहक धारणा राखयवला मनुखक कमी एहि संसारमे नहि थिक। लोक सब अपन क्रोध लुका कऽ आ तकरा बनावटी हँसीमे आनि कऽ अहाँक सन्मुखमे राखैत छथि। एहि बातसँ अहाँ सावधान रहब, किएक तऽ परमेश्वरक वचन हमरा सबके एहि बातक दिस इशारा करैत अछि। ओहि कालक इतिहासमे आदर करऽवलाके राजकीय सम्मान होइत रहैक। एहि तरह अहाँ आजुक परिप्रेक्ष्यमे देख सकैत छी। अहाँ अपन प्रभु यीशु मसीहक आदर करैत छी कि नहि, से अब अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देखियौक। हमरा अहाँ एहि बातक लेल तैयार नहि करू जे हम अहाँक विषयमे की कहैत छी। हमर भाय बहिन, जँ अहाँक प्रभु अहाँक नीक कहैत छथि तऽ अहाँक लेल बड आनन्दक गाथा अछि, आ जँ प्रभु अहाँक नीक नहि कहैत छथि तऽ अहाँक लेल आनन्दक गाथा नहि थिक। आ पुनः प्रधान हुनका सभक कहलनि, ओ सब जीवित छोड़ल जायक। प्रधानक एहि वाचाक अनुसार ओ समस्त मंडलीक लेल लकड़हारा और पानि भरऽवला बनलथि। एहि बातक अहाँ एहि अध्यायक 21 पदमे देखैत छी। मुदा यहोशू ओहि दिन हुनका सभक मंडलीक लेल आर जे स्थान प्रभु चुनलक ओहिमे तकर वेदीक लेल लकड़हारा आर पानि भरऽवलाक नियुक्ति कऽ देलनि, जेना ओ सब आजुक दिन धरि छथि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका सभक काज दऽ देलखिन, मुदा ई सबटा बात बड चलाकीक रहैक। हमरा लोकनि देखैत छी कि लोकसभ धूर्तता कऽ कऽ हमरो सभक कहियो कहियो ठगैत छथि। मुदा एहि तरहक लोकसँ सावधान रहबाक लेल परमेश्वर बाजि रहल छथिन। हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रार्थनामे जिनगी बिता रहल छी तऽ कोनो तरहक परिस्थितिमे जँ अहाँ फँसियो जायब तऽ प्रभु अहाँके छोड़ेबाक लेल तैयार छथि। जेनाकि अहाँसँ हम आजुक आरम्भमे बाजने छलहुँ हेँ कि यहोशूक पोथीके इएह मुख्य उद्देश्य अछि छोड़ाबैवला। हमर प्रभु यीशु मसीह हमरा सबके छोड़ाबैवला छथि। जँ अहाँ हुनका ऊपर विश्वास राखैत छी तऽ निश्चित रूपेण प्रभु अहाँके बचा देथिन, एहिमे सन्देह नहि थिक। आजुक अध्ययनमे इएह विशेष बात हमरा लोकनि सीख रहल छी। तहन एहि पदक एक बेर आर देखी हमरा सब। मुदा यहोशू ओहि दिन हुनका सभक मण्डलीक लेल आर जे स्थान प्रभु चुनलक ओहिमे तकर वेदीक लेल लकड़हारा आर पानि भरऽवला के नियुक्ति कऽ देलनि, जेना ओ सब आजुक दिन धरि छथि। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम होइत अछि कि प्रभु अहाँसँ नेह राखैत छथि। एहि तरहे इसराइली सब आब एक दोसर गोटेक ऊपर विजयी भऽ जाइत छथि आर तकरा कारणे अहाँ अपन प्रभुक संगे संगति बना सकलहुँ हेँ। प्रभुक संगतिमे अहाँ आजुक दिन खूब मजबूतीक साथ आगाँ बढ़ि सकैत छी। यैह बात इजरायली सबके यहोशू सिखौलथि कि परमेश्वरक संगतिमे रहलासँ कतेक फायदा अछि आ परमेश्वरक छोड़ि देलासँ कतेक घाटा अछि। यैह बात आजुक दिन कलीसियाक सेहो सिखबाक अछि कि जँ अहाँ प्रभुक संगतिसँ अलग होयब तऽ अहाँके की घाटा होयत आ जँ अहाँ परमेश्वरक संगे रहब तऽ अहाँके कतेक फायदा होयत। जेना अहाँ सब एहि बातक सिखलहुँ हेँ कि यहोशू शब्दक अर्थे होइत अछि छोड़ाबैवला। हमर भाय बहिन, यहोशूक पोथी एहि बातक दिस सेहो इशारा करैत अछि कि प्रभु अबैया छथि, अर्थात हमरा सब गोटे के छोड़ाबैवला अबैया छथि। आजुक संदर्भमे डॉक्टर मैगी एहिठाम कहैत छथिन कि ओ छोड़बैया जे मनुख जातिके छलाह ओ आबि गेल छथि आ जे काज हुनका मनुख जातिक लेल करबाक रहनि से ओ कऽ चुकल छथि। आब ई बात हमरा सभक ऊपर अछि कि हुनक बातक ऊपर चली आ हुनक संगतिमे बनल रही। आजुक दिन जे कलीसियाके सरदार छथि, जे कलीसियाके अगुआ छथि, हुनक ई काज छनि कि एहि बातक ज्ञान अपन कलीसियाके दैक कि परमेश्वरक संगतिसँ अहाँ सब अलग नहि रहू, किएक तऽ अहाँके छोड़ाबैवला प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आयल छथि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक संगतिके अहाँ अनुभव करू आ पवित्र आत्मासँ नित दिन प्रार्थना कऽ कऽ परमेश्वरके अपना जिंदगीमे ग्रहण करैत रहू। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी ओही तरह लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक शान्ति आ हुनक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।